आब रोहित शर्मा को बॉल सब फेंक कहाँ रहल छै, ओकरा तऽ तकने फिरै छै रोहित शर्मा जे खाली डरे बॉलिंग नहि आबै छै। गेंद तू खाली कनि बजा। हाँ। गेंद बजारते कि सीधा 100 मीटर के छक्का। तैयो बाप बाप कर रहल ट्रैक्टर सब, तैयो नहि घिचा रहल अछि। प्रणाम मिथिला, हम मालिक झा फेर से एकटा नवका ब्लॉग में अहाँ सबके स्वागत कर रहल छी। आशा करै छी अहाँ सब स्वस्थ हैब, मस्त हैब। तऽ अखन जे छै से अहाँ सबके जे छै से दुर्गा पूजा वाला तैयारी वाला ब्लॉग और वीडियो देखेलहुँ अहाँ सबके। तऽ अखन जे छै से कोनो हम अहाँके अलग जगह नहि, सिमरिया तिमरिया अहाँके बुझाइत हैत जे सिमरिया तिमरियाके पुल लग छी, तऽ ओ सिमरिया तिमरियाके पुल लग नहि छी अखन। अखन जे छै से हम आयल छी अहाँके हमरा सबके घरके जे छै से किछु दूरी 5-6 किलोमीटर दूर पर जे है से अहाँके पिपरा घाट छै। बतेने हैब एक दू बेर हम एतऽ आबिके वीडियो बनेने छी। तऽ कमलाके जे नदी छै, कमला नदी छै एतऽ, और इहो जे छै से बहुत पवित्र नदी मानल गेल है, कमला गंगा। तऽ कमला नदी लग जे छै से हमसब ओतहि जे छै ओकरे तटबंध पर आयल छी। और आइ जे छै से अहाँके पितरपक्षके जे छै से अमावस्या जे होइए, मतलब अमावस्या छै शायद आइ, तऽ आइ जे छै से कुशके भसान होइ छै, भसबै छथिन आदमी सब। तऽ सब आदमी छै से एतऽ आयल छथि और कुशके भसा रहल छथि। हमहूँ ओतऽ एलहुँ हेँ तऽ कहलियै जे देखलियै, तऽ कहलियै अहाँ सबके जे छै से एहिके चीजके साझा करी। दुआरे बहुत आदमीके जे छै से पुरान याद छै, ताजो भऽ जेतनि कि जे जे विभिन्न विभिन्न शहरमे रहि रहल छथि और गाँवो घरके आदमी सब जे छथि सेहो सब सब जे छथि ज्यादातर जिनका जिनका मौका भेटै छनि, केओ केओ नदियोमे आबिकऽ भसबै छथि, केओ जिनका नहि छनि ओतेक सुविधा चलै फिरैमे बेसी अशक्त छथि, ओतऽ छै अहाँके असक्षम छथि से सब अपन कले पर कऽ लै छथि, या कनिक जे केओ केओ अपन गाम घरके जे पोखरि होइए तऽ ओहोठाम करै छथि। तऽ हमहूँ जे छै से एखन मेनली कमला नदी लग गेलहुँ हेँ, तऽ कमला नदी लग ई सब होइ छलै, तऽ कहलियै अहूँ सबके कनि हम देखा दी। इएह जे अछि से अहाँके कमला नदी छै और ई पिपरा घाटके पुल अछि। और एतहि जे छै से एखन सब आदमी जते भी छथि से सब अपन कुश भसा रहल छथि। और ई सनराइजिंगके टाइम छै सुबह सुबह, और बहुत सुन्दर धूप खिलल छै और सब आदमी छथि से से अपन जे छथि से अपन अपन पितृपक्षवला जे कुश सब छै से सब भसा रहल छथि। और बहुत सुन्दर एतऽके दृश्य रहैए। हरदम एतऽ जे एबै कनि तऽ अहाँके एकटा अलगे आनन्द भेटत, जेना गंगा किनारा बहुत आदमीके भेटै छै तएह हिसाबसँ। और इएह छै एतऽके दृश्य। किछु आदमी सब, हम तऽ ओना हल्का लेट भऽ गेलहुँ हेँ, कनि देर पहिले और बहुत ज्यादा भीड़ छलै, भीड़ आब कम भेलै। धार सबमे जे छै से बॉल निकालैके एकटा आओर समस्या देखै छियै, एकटा ट्रैक्टरके दोसर ट्रैक्टर घीच रहल छै, तैयो बाप बाप कऽ रहल अछि ट्रैक्टर सब, तैयो नहि घिचा रहल अछि। अन्ततः एकरा 1 घंटाके मशक्कतके बाद आब जे छै ई कनिक हिललैए, आब बुझा रहल छै निकलि जेतै। बाप रे भाई सब 1 घंटासँ परेशान छलै, देखियौ तऽ आब निकललैए। अखन जे छै से इंडिया वर्सेस पाकिस्तान के जे मैच छै से के बारे में तऽ सबके पते हैत। काल्हि ब्लॉग डालबै ताबे भऽ गेल रहतै मैच, तऽ मैच तऽ देखबे केलियै। एक तऽ कूदि काटि कऽ मारलथि है 190 रन। ओहिपरसँ जे छै से अहाँके दिक्कत एहि बातके ई छलैए एहिमे जे अखन हारिस रॉफ आयल छलै बॉलिंग करै लए, तऽ श्रेयस अय्यरके कनि बाउंसर वाला प्रॉब्लम त्रॉब्लम छै। एकटा गेंद जे छै से फेकलकै, ओ सीधा रोकि देलकै, जे रोकि देलकै से सीधा ओ बॉल लेलकै हारिस रॉफ आ देखेलकै ओकरा आँखि आ फेकलकै सीधा, बुझियौ कनिए लए ओकर देह बचि गेलै जे मारलकै उएह पर। ताहिपर कांता हमर बहुत ज्यादा और अथी भऽ गेल छलखिन हेँ जे मतलब की कयल जाय, अपन आपा खोलि देने छलै। की एहन बात भेलै कांता? एते रहै हारिस रॉफ के पार हो गेलै, बॉल सब मारि देतै, हम रहतै मर्डर कऽ देतै, मैं जेले जैतियै ने, खेला तेला सब फैल लऽ लेतै। बैट से जवाब देबाक चाही, लेकिन जब माथा कान झाड़ि दै छै ओहि देखल बैट से मतलब बॉल के नहि, हुनकर माथे के बात। हाँ, ओ बॉल ओते पावर ओकरा भऽ गेलै जे बॉल से मारि देतै। आइ तऽ कनिको छै तऽ ओ बल्ले बल्लेबाज बॉलरे छै ने कोनो देश के। बॉलरे छै के मतलब कि क्रीज में ठाढ़ रहबै बॉल से मारि देतै। ई कोनो ओ बात इंडिया में आबि कऽ ई कोनो बात भेलै? आ कपार माथ फाड़ि देबै तहन तऽ फेर अहाँके अलगे बात। इंडिया में लिए फाड़ि देबै, इंडिया वाला छै जे ओकरा रखने छै। हम रहितै तऽ एकरा मर्डर कऽ दैतियै, जेल जैतै 2 साल खेलतै। बाप रे, एहन तऽ अगर एहन एहन रहलै सिचुएशन तहन तऽ एहन एहन फैन अगर 10 टा कनि जानि कांता भाई एहन हमरा सही में बुझाइए जे 10-15 टा चलि गेलै मैच देखे ला स्टेडियम में, तऽ ई जे पता चललै मारि कऽ लेलकै भाई, अथी प्लेयरे सब। बाप रे, अगला एहन जे 25-30 टा चलि जाय। कहलकै काटी वाला जूता से मारे भाई। काटी स्पेशली जे छै अहाँके तऽ भगवानपुर में हाट पर बेचैया, भगवानपुर हाट में नहि बेचै जे चप्पल जूता सिबैया, ओकरा लगी रील कोन यौ गोल्ड स्टार के जूता में में काटी ठोकबे, काटी ठोकबे या जूता रखे रखे जाए फोन पर पकड़ के जाए। फॉर्मल में नहीं लगा जाए। बुझियौ तऽ एहन एहन बात भऽ रहल छै, तखने से कहले कि बाप रे, एहन इंडिया पाकिस्तान के मैच, एहन माहौल जे रहै छै तकर किछु अलगे आनंद छै। इएह माहौल देखै मे मोन लागै छै ने। एकदम एकदम। लेकिन हारी सबके गोल छोड़बाक चाही कि नहि? गोल दे, आब रोहित शर्मा को बाउंसर फेंक कहाँ रहल छै? ओकरा तऽ तकने फिरै छै रोहित शर्मा। जे खाली डरे बॉलिंग नहि आबै छै। गेंद तू खाली कनि बजा। हाँ। गेंद बजारते कि सीधा 100 मीटर के छक्का। मिनिमम। आ स्पिनर गेलै तऽ यार तैयारे छै, इएह चलि रहल छै। हरेक प्लेयर छै, रिस्पेक्ट देबाक चाही। एहिके मतलब अहाँ पिच पर ठाढ़ रहबै क्रीज में, अहाँके बॉल मारि देत? नहि नहि, ई तऽ बस सरासर गलत आ छै। मानि लियौ ओकर कपार नाक झड़ि जेतै तऽ भले ही हेलमेट पहिरने छै। हँ, सही बात छै। ओ हेलमेट पहिरने छै बारे में के स्पिनर के आबऽ दियौ ने, ओ नवाज जेतै ने, ओकरा मारत एहन शॉट जे मानि के जे ओ ऊपर लागे। 500 नहीं मीटर नहीं के मारा रहूपे के मारा। हाँ, रौ 500 मीटर के छक्का दे स्टेडियम में पार हो जाए। 500 मीटर छक्का गेल तऽ ग्रेट खली के आबऽ पड़तै। आब जेकरा आबऽ पड़े, लेकिन मारे एकटा छक्का। आब की कहू अहाँके, कांता भाई जे सब छथि से आब ग्रामीण जे छै सब से मैच के अपन आनंद आपा लऽ खो रहल देने छथि छथिन। प्रोजेक्टर हिनका पर। जे छै हमसब देखै छियै, नारियल के रस्सी से सब बान्हि के रखने मुडे छी मे तऽ छै। टीवी पर चलि जाइ छै मारी लग हारिस रॉफ के स्टेडियम मे रहतै तहन बुझू की। गाम घर में जे छै से अहाँके इंडिया पाकिस्तान मैच वाला जे छै से जोश देखबै छी, केहन होइ छै मैच से। कहलियै कनि अहूँ सबके निकलि के देखाई दी जे गामो घर के आदमी के कते प्रेम छै जे मैच सँ। जीत के जशन देखियौ चालू भऽ गेल छै। होइ छै लगा तऽ देलकै आगि। देखै छियै गाम घरके पूरा जे छै से पाकिस्तान वाला मैचमे एक एकटा इलाका जे छै छानबीन भऽ जाइ छै। फाइनले रहै छै एक तरहसँ, फाइनलसँ कमजोर मानल जाइ छै हमरा सबमे इंडिया वर्सेस पाकिस्तानके। सब दर्शक सब आब जे छथि स्टेडियमे तक पूरा फील होइ छलैए। मंदिरे पर जे छै अहाँके आर्केस्ट्रा जे तऽ या अथी प्रोग्राम सब होइए, वएह ठाम सब आदमी मिल कऽ सब आदमी जश्न मनेलक।